जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन प्रयागराज में छी और देख सकै छियै जे सामने में जे अहाँ सबके देखा रहल हैत एते अनुपम छवि छै जे अलग अलग अखाड़ा के जे महाराज सब छथि, जे साधु संत सब छथि, ओ सब अपना समय के मुताबिक स्नान कऽ कऽ आब घाटसँ अपन अपन जे जगह छनि, अपन अपन जे कुटी छनि ओहिके तरफ प्रस्थान कऽ रहल छथि। और पूरा मतलब साज सज्जा के संग आगू में घोड़ा पर पुलिसकर्मी सब बैसल, बाद में ई बड़का बड़का जे छै से झंडा लगल और जय अखाड़ा के अपन अपन झांकी लऽ कऽ बहुत सुसज्जित तरहसँ पूरा सुसज्जित कऽ कऽ महाराज सब सेहो, साधु संत सब सेहो बैसल छथि अलग अलग जगह पर, अलग अलग झांकी में। और पूरा कहि सकै छी जे एते नीकसँ सुसज्जित कऽ कऽ ई सब स्नान करऽ लए गेल छलथि और स्नान कऽ कऽ घाटसँ वापस आबि रहल छथि। 12 किलोमीटर में एतऽ घाट बनायल गेल छै और अलग अलग घाट, हमरा सब एखन 7 नंबर घाट पर छी और 7 नंबर घाटसँ ई अनुपम झांकी अखाड़ा के साधु संत के महाराज के निकलि रहल छनि और अपने लोकनि तकर दर्शन कऽ रहल छी। पहिल बेर भेलैए जखन कोनो मैथिली मीडिया पूरा सही तरीकासँ हमरा सब एतऽ पहुँचल छी और अहाँ सबके अपन मिथिला मिरर प्रयागराज में पहुँचल अछि एहि रिपोर्टिंग करऽ लए, एहि वीडियो सब बनबऽ लए। तऽ ई अपना आपमे हमरो सब लए और पूरा मिथिला लए गर्वके बात छै जे हमर सबके मैथिली मीडिया सेहो कतहु पीछा नहि अछि। जहिना आन आन नेशनल मीडिया एतऽसँ एहि अनुपम दृश्य सबके वीडियो देखा रहल छथि तहिना हमसब सेहो देखा रहल अछि, तहिना हमसब सेहो कोशिश कऽ रहल छी जे एतुका हरेक चीजके, हरेक अनुपम छविके देख सकै छियै जे एतऽ साधु संत सब बैसल छथि और जे भगवान के जे गुरु छथिन हुनकर सबके जे देवता छथिन हुनकर प्रतिमा सेहो एहिपर सुसज्जित छनि। और लगातार कएटा गाड़ी अहिना सजायल फूलसँ, मालासँ और पीछामे भक्त सबके तादाद लम्बा तादाद छै, लाखों के संख्यामे एतऽ अहाँके नजर आबि रहल हेता लोक जे सब स्नान कऽ कऽ एहि झाँकी सङ्गे चलि रहल छथि, जे गुरुके भक्त सब हेतथि, जे सन्यासी, जे साधु संतके भक्त सब छथि। देख सकै छियै जे हर हर महादेव के नारा लगबैत आगू बढ़ि रहल छथि, कतहु हर हर महादेव तऽ कतहु हरे कृष्णा, लेकिन भगवानके देख सकै छियै जय श्री राम के नारा सेहो लागि रहल अछि। और माइक देखैत और मिथिलाके पता नहि बहुत बेसी सम्मान एतऽ लोक करै छथि, जखन मिथिलाके नाम सुनै छथि तऽ जय मिथिला एक बेर जरूर बाजैत जाइ छथि। तऽ ई अपना आपमे हमरा सब लए गर्वके विषय अछि जे हमसब जतऽ एलहुँ हँ ओतऽ हमर सबके अपन पहचान अछि, मिथिलासँ पहचान अछि। और हमसब मैथिली मीडिया एतऽ अहाँ सबके एतुका जे दृश्य छै जहिना आन आन चैनल पर टीवी पर देख रहल छियै तहिना हमहूँ सब कोशिश कऽ रहल छी जे हरेक क्षणके वीडियोमे कैप्चर कयल जाय और अहाँ लोकनि तक पहुँचायल जाय। देख सकै छियै जे हर हर महादेव के नारा लगबैत भक्त सब जे छथि से ई झाँकीके सङ्गे गुरुदेव साधु संत जे गुरु महाराज छथि हुनका सङ्गे चलि रहल छथि। स्नान केलथि हेँ पहिले हुनकर सबके भोरसँ अलग अलग जे अखाड़ाके गुरु सब छथि, साधु संत सब छथि, महामंडलेश्वर सब छथि, हुनकर सबके स्नानके समय छलनि। ओकरा बाद जे तमाम अलग अलग जगहसँ, शहरसँ जे भक्त सब आयल छथि हुनकर सबके स्नान लेल ताहिके बाद खोलि देल गेलनि हेँ घाट और लगातार लोक लाखों के तादाद में एतऽ स्नान कऽ रहल छथि। और अजुका जे अपन सबके मिथिलामे तिला संक्रांति कहै छियै हमसब, तऽ तिला संक्रांति पर सब एतऽ प्रयागराजमे जे त्रिवेणी संगम छै गंगा यमुना और सरस्वतीके, ओहिठाम सब गोटे स्नान कऽ रहल छथि एहि धर्मके साक्षी बनि रहल छथि। सनातन के जे छवि छै से अपने लोकनिके नजर आबि रहल हैत जे जतऽ तक नजर दौड़ेबै तऽ अहाँके झाँकिए झाँकी नजर आयत और भक्ते भक्त नजर एता। तऽ ई सबसँ पैघ बात छै जे अलग अलग शहरसँ आयल छथि लोकसब, लेकिन सब एतऽ आबिकऽ एतऽ कोनो आइ जाति पाति नहि छै, बस धर्म छै, सनातन छै और अपन सबके पूजा पाठ जे कर्म धर्म छै सएह टा देखा रहल छै। दूर दूर तक नजरमे बस भक्ते भक्त नजर आबि रहल छथि। जय श्री राम, हर हर महादेव के नारा लगबैत सब गोटे स्नान करैत अपना अपना जगह पर जतऽ जे कुटीमे जे ठहरल हेतथि ततऽ जा रहल छथि। और देख सकै छियै जे जते दूर हमरा सब देख सकै छी, जतऽ तक आँखिके शक्ति छै देखबाक, तते दूर सिर्फ लोके लोक नजर आबि रहल छथि। कएकटा पीपा पुल छै और सब पर लोक जा रहल छथि, अपन अपना घाट पर स्नान कऽ रहल छथि, ओकरा बाद अपना अपना जगह पर वापस जा रहल छथि। तऽ हमसब एतुका जे और अनुपम दृश्य सब छै से लगातार वीडियो बना कऽ एहि वीडियोके माध्यमसँ अपने लोकनिके देखबैत रहब और आशा करैत छी जे नीक लागत जे हमर सबके मिथिला मिरर, अपन सबके मिथिला मिरर, अपन मिथिलाके चैनल एतऽ आबिकऽ ओहिना काज कऽ रहल अछि जहिना कोनो नेशनल मीडिया एतऽ कऽ रहल अछि। तऽ ई हमरो सब लए गर्वके क्षण छी। आओर फेरसँ दोसर साधु संत यानी महाराज के गुरुदेव के फेर एकटा झांकी आबि रहल अछि और लगातार हमरा लगैए घंटो एतऽ ठाढ़ रहब तऽ घंटो एहि झांकी के कमी नहि छनि। और अलग अलग संस्था, अलग अलग जे गुरु भगवान सब छथि, जे गुरु सब छथि, अपन अपन देवता के प्रतिमा सब सेहो अपना झांकी के आगू में गाड़ी पर बैसा कऽ और तकरा बाद लगातार पीछा में गुरुदेव सबके, साधु संत सबके झांकी निकलि रहल छनि। सब गोटे स्नान कऽ कऽ एतऽसँ प्रस्थान कऽ रहल छथि। Tufcon XT600 HCR TMT Rewa. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।